की रौ, परसू भाई के शादी छो, अभ्यास तऽ अभ्यास केला कि नहि डांस के? नहि रौ, से तऽ नहि केने छियै। बिहार में शादी ब्याह में कोन गाना चले से तोरा मालूम छौ? नहि बुझल अइ कोन गाना। मैं तेरी खुश बस रह दही, बेसी नहि सुना, नहि तऽ कॉपीराइट मारि देतै। तऽ बुझि गेली ने? हम बुझि गेलियै। बुझि गेली तऽ भऽ जाय। भऽ जाय से पहिले एक बेर विचार कऽ लेल जाय। कथी? तू बनबिही नागिन आ हम बनबो सफेरा। देखै छियै, हमर मुँह कान सफेरे जकाँ लगै छै। मुँह कान लगने नहि होइ छै। हम बनबो सफेरा, तू बनबी नागिन। हमर भाई के बियाह छै कि तोहर भाई के रौ? बेसी बजला तऽ नौतो नहि देबो, हम कहि दै छियौ। अरे दोस्त, हम तऽ मजाक करै छली। वही बनब सफेरा, हमही बनब नागिन। एहनो मजाक होइ छै रौ? रुक ना, सार लोले पर मारि देबो। चल, स्टार्ट हो रे, गीत बजा। रे, कथी के खेल भऽ रहल छै रे? ए, नागिन डांस के प्रैक्टिस होइ छै बाबू। खाली नागिने डांस के तैयारी हेतै कि आगो किछु हेतै? हाँ, आगो हेतै, ओहिके बाद हेतै। धू बह, नाचे के ने बियाह भऽ जाइ छै, और किछु व्यवस्था करऽ पड़ै छै। बाजा ककर वाला केला है आ कार्ड तार्ड छपेला कि नहि? आ सुनलियौ हे जे दारुओ के व्यवस्था छै, एक दू पैक हमरो व्यवस्था लगबी हैं। तो बाबू, दारू के तऽ व्यवस्था छै ही। आ एकोटा छाड़ा दारू पी कऽ गेलो आ ओतऽ जे लड़ाई फसलो तऽ भरुआ हम तोरे सिसुए ही देबो। एहि सब ला चिंता नहि ल बाबू। और बाजा के केना की भेलो? आ 5000 से एकोटा रुपया जे ज्यादा भेलो तऽ सबटा तू जनिहे। आ हे, गीत एकोटा छौड़ी मौगी वाला बजलो तऽ बाजा तऽ तोड़िए देबो आ तोरो हम गिट्ठ गिट्ठ छोड़ा देबो। दू यार, तखन मन नहि लगतो बस। ओहि ला तू टेंशन किया लै छै? हम गार्जियन छी कि बुढ़बा? रे मनुक्ख झर, कार्डो तार्ड बटल ही कि नहि? नहि, आइ बटबै। तऽ सुन, बड़की दीदी के दए दी है, नानी मामी भए गेलो, आ छोटकी दीदी के नहीं हो देबही तऽ चलते, कियाकि ओकरा तऽ 5टा साड़ी अपने चाही, फेर 5टा धिया पुता ला। और खैर, तोरा दोसो सब छौ। तऽ ओकरा सबके हम अपने दऽ देबै। दऽ तऽ देबही, लेकिन एकोटा छाड़ा दारू पीबा एलो तऽ तोरा तऽ मारबे करबो आ जते दोस्त एतो तोहर, ओकरा सुइद लगा कऽ थुरबो। ठीक छै। अच्छा, ठीक छै, जो बटने आ। हे, छोटकी मौसी के नहीं बिसरिहे, हमर बड अपेक्षित छलथि है। खैर छोड़, जो बटने आ। यार, हमर एगो बचपन के दोस्त तऽ रहिए गेलो। अच्छा, तू जे बियाह में नहीं तऽ मोनो नहीं लगते। अच्छा रुक, फोन कऽ लै छी। करे ना। हेलो दोस्त, कहलियो जे 2 मई के हमर भाई के बियाह छै, ओहिमे तोरा आबैये टा पड़तो। यार दोस्त, 2 मई का? अरे ठीक छै, नहि आबि सकै छै तऽ नहि आबि। लॉकडाउन में की सब के स्थिति भऽ गेल छै तऽ तोरा बुझले छौ। अच्छा ठीक छै, तऽ राखै छियै, आँय? यार, पहिले बात तऽ सुनि ले। 2 मई का तऽ हम छी घरे पर, एहनो कहूँ दोस्त होइ छै? रे, पूरा बात तऽ सुनि लेती। कोन ठीक, हाँ कहि देते तऽ तू रिक्स लेती? अच्छा, हम एगो दोस्त के मंगाबियौ। कोन दोस्त के? हमर दोस्त है राकेश। नहि नहि, ओकरा बियाह में देखने रही, जखन मुँहसँ मना केलकै जे फोटो नहि घीचैके छै, तैयो सार फोटो घीचऽ लगलै। अपन मुँह तऽ फुलबेबे केलकै, संगे संग सब बरियतियो के मुँह फुलवा देलकै। हमर एकटा और दोस्त है। के रौ? लाल बाबू। नहि नहि, ओकरा तऽ आओर नहि लऽ जइही, किएक तऽ स्टेज के पाछा में बैसल रहतौ आ जयमाला वाली छोरी सबके नंबर दैत रहतौ, कहैत रहतौ, जान, हमर नंबर लिअ ने, फोन करब। आ पहिले से जेबी में नंबर लिख कऽ भरने रहतौ। देखलकै बार नहि, सार के प्यारो भऽ जाइए, लिखने रहतौ I love you जान। इएह दुआरे पिछला बेर मारियो खा लेलकै, नहि बुझल छौ? किया रो? पिछला बेर स्टेज पुरका छौरी सबके लहंगा घीच लेलकै, खुजि गेलै। मैं कसम दोस्त मारि मरल कौ। मत पूछ, एहने छड़ा सब संगे तू दोस्ती लगबै छै, मारि लेतो आ देख नहि देतो। रे एकटा हमर और दोस्त है। रे होटल खोले छी ओतऽ 35 टा बरियाती के कहने छी, हमरा होइया जे बढ़ि नहि जाय, तू अखन बढ़ले छै, हमरा होइया जे बाद में तोरो नहि मना करऽ पड़े। चल चुपचाप दीदी ओहिठाम जाय के छै। खाना मिलेगा पीना मिलेगा, प्रिया की शादी है सब कुछ मिलेगा। दीदी दीदी गए दीदी। हाँ ओतै रह, घर अंगना गाय गोबर से निपायल छै, खुरे खुर भऽ जेतै। बाज की बात? भाईजी के बियाह छै 2 तारीख के, बाबू कहने छलै ओते जरूरी तऽ नहि छै, तैयो एक बेर खोजि लिहे। खैर छोड़, तोहर बाबू तऽ ठहरल बुढ़, बुझिते छहक आइ काल्हि कते छुट्टी छै, पूरा खेत में रवि राई पसरल छै। अच्छा ठीक छै, तोरा लग टाइम नहि छौ तऽ जबरदस्ती कहो नहि सकै छियऽ। खैर लाब देखबै। आ तोहर दीदी कहै छलखिन हेँ भतीजा के बियाह में 5 खंड साड़ी लेबै, आ हे ओही लागल हमरो शर्ट पेंट भऽ जेतै। अच्छा धियो पुता के? नहीं नहीं। अच्छा पीसा हम जाइ छियै, हमरा मामियो लग जाइके अछि। अच्छा ठीक छै, एल चाहियो नहि पील, नहि नाश्ता केल, नहि घर दुआरि देखल और जाइ छी। चल कहै छ तऽ घर देखिए ले। नहीं नहीं, घर अंगना एखन निपिये भेलैया। हाँ तू कहब जे खुरे खुर भऽ जेतै दीदी तोरा पर बस, तऽ जा रस्ते में नाश्ता कऽ लिह, सएह ने कहऽ चाहै छ तू? जाइ छी, बुझिते छियै कि तोरा पहिले कहने छलौ ने छोटकी दीदी के नहीं देला। धू छोड़ ना। गुलाबी तोहर गाल गोरिया, शराबी तोहर चाल गोरिया। मामा ओ मामा, हे मामा। हाँ हाँ की हेलो मामा, एकटा बात करबाक छलै। हाँ हाँ कह ना, की बात छै? चल ना मामा, अंदर बैसे के गप करै छी। नहीं नहीं, अतै कह ना, की बात छै? चल ना अंदर बैस के चाय ताय पी गप सप करब। अच्छा चाय ताय पी, चल। मालटोल वाली, ये मालटोल वाली, भैगना सब आयल अछि, 2 कप चाय बनाउ। चिन्नी तऽ घर में हैत नहीं, रामदेवे बहू से 2 कप लऽ लिअ। आबऽ बैसब। अच्छा बौआ, गप की छै से कह। यो मामा, 2 मई के भाईजी के बियाह करै छियै, ओएह के हम कार्ड दै ला अहाँ गेल छलहुँ हेँ। हाँ हाँ देखक बौआ, एकर कोन जरूरत छलैया, फोन पर तऽ तू बताइए देने छलह। लिअ चाय लिअ। मामा हम हूँ। धिया पुता चाय नहि पीबैत अछि, आ ओनाहितो तऽ बौआ विद्यार्थी लोक छ ने। मामा बिस्कुट मंगा देना। हाँ बात बुझी, दोकान सब बंद भऽ गेल छै। रास्ता में नाश्ता कऽ लिहँ। पाइ नहि छौ? नहि। जो एहि बनलोचन सब लऽ लिहँ। हमरो लग नहीं है। जो घरे पर जाके नाश्ता कऽ लिहँ, पेट तऽ भरले लागै छौ। चलू जान। कहते रहो एहनो रिश्तेदार होइ छै, ओतऽ गेलहुँ तऽ घर नहि जाय देलक, आ एतऽ एलहुँ तऽ घर तऽ जाय देलकौ, लेकिन चाही तक लए नहि पुछलक। दुनू प्राणी अपने चाय बना कऽ ढकोसि लेलक, हमरा सबके सेहो नहि पुछलक। तोरा तऽ घरो जाय देलकौ। हाँ। हमरा तऽ राजेनगर में घर रहतौ तऽ मधुबनिये में रोकि देतौ, आ कहतौ कि जे बौआ लाओ सामान आ चलि जाओ, हमरा तऽ ओहो नहि होतै। चल खैर चलै तऽ हमरे ठीक है, चल आब दोसे सब बचि गेलैया। चल रितेश, रितेश रे। अबै छियौ। ले, 2 मई के भाईजी के बियाह छै। अबै के हेतौ तऽ अबिहे, नहि आबै के हेतौ तऽ नहि अबिहे। काल कोनो काज राज हेतौ। खुशामद नहि करै छियौ, ओनाहियो बरियाती पुरि गेल छै। चल चल। साइकिलिया तारे टुनुर टुनुर, आइले मोर राजा जी, साइकिलिया तारे टुनुर टुनुर। भऽ गेलौ? सबके दऽ देलही? हँ, दऽ देलियै सबके। आ छोटकी मौसी के देलही? अच्छा, हमरा तऽ बिसरि गेलियै। रे, हम जकरे खातिर बियाह के तू ओकरे फेक देले। मार फक।